केहन समझी हम कैली है एहन बेचता है धिया पुता के मारता है हैं कहा तो है समझी आ तमधी ओ बहरा निकाल हमरा बेटा के पीटा वाला है रे छरा कत से नहीं आता रे ओ कौन समझी आ तमधी केहन घर में बियाह कर लेली तोरा दुनू के बाल को हुआ अरे बाप रे बाप केहन बेटुआ है है कहता केहन के घर में हम बियाह करबैली हैं अपना बेटी के केहन के घर में देली है धिया पोता के मालकी है अरे बाप रे बाप रे गाय झगड़ा उगड़ा कैलिए कि सीधे मालकुआ हैं अरे सीधे मालकुआ हैं बाहर निकल बाहर ये हल्ला करे दूरा भाई मैं कुत्ता जगह के हो गई है हैं कति कुत्ता जी का धिया पोता मारा वाला है धिया पोता मारा मार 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 पकड़ कति जा के हो बाहर सुनो ना सुनो हां छोड़ से एकरा एकरा छोड़ दो ए कथि दूरा पहला कर कति दूरा हल्ला कति मार दियो मार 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 छोड़ दी हल्ला ने है तो सोहनी तो फिर की छोड़ दी मार मारने की आज रुका आज देखो से नहीं देखल गलती आज देखो ताए बैठी छै बान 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 कथी बात गमछा गमछा लगा आज देखलो देखलो हाँ देखलो ओ समाज देखियो समाज देखियो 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 अपना दूरा पर मारे छल तो समाज नहीं रहे समाज नहीं हमरा अपना अपना दूरा पर हां अपना दूरा पर सब 12 बजे 2 बजे कहीं बरियाती भेलिया हम 4 बजे जाए आगे खुआवे के है पीटे के नहीं है कथी पीटे के नहीं मारू है बिहार भर में काल के बोलो बरियाती वालू 9 बजे पहुंच जाता है। हाँ। फलना चीज मिला चाहिए चिल्ला चीज मिला चाहिए। हाँ। सब चीज के रही व्यवस्था कहने सब चीज के तब कथी पिटाइए के व्यवस्था रही कहने सब पिटाइए के व्यवस्था रही देखला के व्यवस्था रही देखला देखला ए भूख मारे छोड़ अपना छोड़ दो। पेट फोड़ दो नहीं रे हम कहै छी अहाँ सबके पीटे में बड मन लागल आ हमरा पीटे में मन नहीं लगतै हाँ? कथी के मां कथी करै कथी के मां? दे, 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 दे। करै छै? हे तो सब हटना हाँ कनिका माय मारने हमरा सबके कनिका हैं? हमरा सब कैसे तो हम सब बुझे थी ना हाँ। बेगर खेती में मार लिए हाँ। बेगर खेती में मार लिए खेती में कथी देखो तो फोड़ि देबै सीधे फोड़ि देबै समझी अहूँ के एना नहीं करे के चाही न अपनहु तऽ गलते काज केने हे तो चुप ना नून तेल नहीं ना लगा एहिठाम सफाई देवे के काम नहीं है मार देबै मार पूरा बजा मार नहीं देवे मार मार नहीं नहीं देवे देतै देखी तू की कर यही से बेसी पीटने है ये सब हमरा हाँ। धर धर तू जे करके से तो हम सुन करबी अरे एते मोट मोट पानि लगा के पीटी छला ये कसम का तो चाहिले नहीं नीमन कहलिए 2 बजे बरियाती जाई है 5 बजे के सामान बनल सब हे चुप चुप हाँ मुंह में लगाम लगा के रखो देख लियो हाँ देख लियो देख लियो जबरदस्ती छोड़ा के नहीं ये खून के रिश्ता है टूटे वाला है दूरा में हाँ। ना करबी से ई केला नहीं बुझल के हाँ कथी हैं वो छोड़ दो ना जीजा कैला मार छो समझी अच्छा छोड़ देवे ला कहै छै हार के हे आओ बाप मार देलक दादा। छोड़ दियो हम बाप के छोड़ दियो। छोड़ दिए केला छोड़ दिए हैं केला छोड़ दिए हमरा सबके नौ गदहिया के मार मारलक हैं तू ना कनिया चलि अलिया तैयो बैसते छी एहिमे हमर बाबू के कोन गलती अहाँ सब कहने रहियै 9 बजे अभी बरियाती लऽ कऽ अयली 2 बजे खाना सब बनल रहै सब अहुअल है सब जियान भेलै तऽ एहिमे हमर बाबू के कोन गलती खाए बेर में कहीं फला चीज खाए चिल्ला चीज खाए सब चीज रही लिखबै ने कगो बरियाती खेलकै से कहू तो समझी नहीं आय कगो बरियाती खेलकै 2 बजे रात में ई सब बरियाती गेल हमरा दूरा पर सब रह दारू पीने जे से रखने महिला सबके गलत इशारा दे जे से जिसका भाई सही तो आके आँख में टेपर रहा बनल आय आई कहू तो अहाँके दूरा पर कोई 2 बजे 3 बजे आबे कोनो 2 गो गेस्ट या 3 गो गेस्ट तो कते पहाड़ भजाइयो आय अब बरियाती में तो पूरा जमात रहै छै ने यो आँय अहाँ सब जे नहि खबै तऽ घरबैया केना खैतै? हमहूँ सब तऽ भूखल रहली अहाँ सबके चलते। अहाँ सब पीटल रहली, हमरा सबके जबरदस्ती कैली, अहाँ सब पीटे पर मजबूर कैली अहाँ सब। आइ हमरा सबके बेसी कहै छी। आइए हमर बेटा के मारलियै। ई कथी कहलियै ठीक है। समधी? ठीक है। ये भेलै कि नहीं कहू अरे एखन तऽ बिना दारू पिए ने जैसे बरियाती जेबे नहीं करे छै। ओहने मारि खायब। नहीं नहीं, केकरो बेटी के दूरा पर जाइ छी बराती लग, हम तो केकरो छाछ इज्जत सबके के मान मालती है। रखऽ पड़लै कि नहीं? हमरो बेटा आँय, सबके मार वहे दिया। राजा का पी कहू पा तो। के बोबा, केकरो बेटी पुतहु के जे है से है कह के अहाँ अइलियै, अपन गलती नहीं मानै छी, अखनी समधी के पीटी छियै। अंगना में जाए समझिनी तब बुढ़वा सब जब बरियाती गेल रहे से सब कन्या सब पर दोसर रंग अथी करे। कहू तो ई बात सब खोल के कह बोला है? आय ई बात केकरा कही हम सब? एकदम गलत बात है, एकदम गलत बात है। ई दुनू कथी बाजू हम? ई दुनू आरो सबसे बेसी बदमाश बुझलियै। ई सब दूरा जे लागे गेल अपने के बरियतिया एकदम अभद्र भोजपुरी गीत बजबै आ भोजपुरी गीत बजा के ई सब डांस करे आ जइए देखै जे घर पर कतौ बेसी महिला डांस करते करते इशारा दे। कहू तो। देखला केहन बात बजे मार, हम चुप, लगा देबै एहन बात बजतै। लगा देबै कथी? ठीक है कहै छी समधी। एक नंबर लहंगला छै तो सब। तऽ बारात में दारू नहीं पीती तऽ कथी करतै? दारू पीते तो चौरे ले जाके पीता है। जे जे महिला सब बाहर भीतर जाए घर से बाहर भीतर वही महिला सब की जिसकबै हम सब मारले छी। ए, हम मारली अपना हाथ से। पूरा गौवा समाज एकरा सब पर पिता गेलै। गौवा समाज पिता के पिटल के एकरा सब के कहू लाज तऽ। नहीं लगैया? हाँ। नमान एगो बात हमरा कहू तऽ, जेना गलती हाँ, करब तऽ खैबे करब। जेना अपन घर के इज्जत ओहने तऽ दोसरो के इज्जत ई तऽ नहि। निर्लज्जा भऽ गेलै बेचारा। लाश में बेच लेले। बाजू ना है। कुछो कह। मारू ना, मारो ना। हुनका लगलियै अहाँ सब पूछै। मारो ना। शरम नहि लगै छै। मार खाय वाला जब ई तक अबेर करब तऽ कतऽ मारली कतऽ नुकाइ छी। आ अपने सब अबेर केना कऽ देली बरियाती के? ओ हम की अबेर करबै? अबेर तऽ या या जे है डांस वाली सब, डांस या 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 डांस वाली सब कुदते कुदते अबेर करै छै। जाइ दियौ, सबेरे जाइ दियौ तऽ अहाँ सब तऽ आरो रखी। सब रंग प्रेम करे किनका नची तऽ हमहूँ रथ के रोकि लइए, तब रथ के रोकि लै आ सीधे एना एना अब बताओ अब आने गलती कर दिया अहाँ सब। आ देखलियै कते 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 विशाल है अहाँ सबके वजह से बरियातियों के समस्या भेलै, हमरो दूरा के समस्या भेल। खाली नाचक कऽ लेतै। आय, समझी हमरो दूरा के समस्या भेल न? आय आब ई कोन सिस्टम चलल हे भगवान? नाच कर। पहिले जे शादी बियाह होय तऽ महिला सब तो घर के भीतरी डोमकच कथी कथी सब करी ना। आयो समझी आब ई कोन दिन चलल है नहीं चलल है की कहू। ओ हमरो गाँव आ कोन दिन चलि एलै दारू बियर पी के कूदे वाला दिन? एगो चीज कहूँ तो समझी बाप रे, हमरो गाँव में जइया देखै छी तैया इहे बात है। पहिले जे शादी विवाह घर में होइ छलियै तऽ महिला सब तऽ घर भीतरी में ने डोमकच करै छलियै। आँय आम बो बियाह जाइ छलियै तऽ महिला सब गीत गबिते जाइ छलियै। आब देखियौ भोजपुरी कोन गीत होइ छै तब जाइ छी आम बो बियाह। आ ई लोक सब डीजे पर रहै छी नचैत आ चढ़ि चढ़ि हाथ कूदै छै। वएह बात ने हम कहलियै। ओहिना कूदै है दारू बियर पी पी के। दारू बियर? हाँ तऽ कथी ओते बोलबै कतऽ? जी तऽ दारू नहि पी ओहने नचै। हे, आ तो कोई मारा बता काल्हि खाना नहीं मंगेने रह। हे, झूठ बोली जा। चाचू के ओहने नचै। झूठ बोली जा। आयो झूठ बोली जा। आयो हम नहीं देखा लिया। आयो समझी बियर मंगाने रहिए। हाँ अहीं के कन्या है ना? हाँ हाँ पूछो ना क्या वो पीने रहा। तो से ही धूम धूसरी भेल जाइ छै। आयो ओ समधिनी अहाँ सब तो दारू पी छी महिला सब। की कर समधी? हाँ जाले डीजे नहीं लबी आ रथ नहीं लबी ताले गीते गावे नहीं कोई आबै छै। माहौल एहन बना देने है जे नहियो मन रहत तऽ मजबूरी लाभी पड़त। हैं तीन तीन घंटा जे कूदते रहै छै ओना कहियो कूद के केना कूदिए वही ना। आयो समधी अपना सब जे कहै छलियै ओना नाचऽ उचऽ लागी तऽ जकर खेने पीने लाज लगै छल अपना सबके कि नहि नाचल जाइ छलियै? ए कतऽ रहै छी साड़ी आ कतऽ रहै छी कपड़ा उहे बात रहै छै। उम्हर से ससुर देखलक, उम्हर से भैंसुर देखलक, उम्हर से कोई देखलक, एकदम ई सब जात रहल समाज रहल। समाज के नियम कानून ई सब एको गो रह देने जी नहीं। भोजपुरी लगा देलक आ धा के कूदैया। हैं हमरा सुन के जब बराती आबै छलियै तऽ पर्दा लगा दै छलियै, गीतहरनी एहि पार आ बराती ओहि पार, आ तब गीत गबै छलियै, देखै नहि छलियै गीतहरनी। आ अभी तऽ सब है अथी, कुछो रिश्ते न है। हाँ हाँ, वही बात में कहलिए। आप कुछो आब बुझा जैसे पार्लर में गेल 2000 4000 पहिले मुंह में थोपैलक हैं। 5000 केसे में लगै छै। हाँ, ओहिना होइ छै। कनिए एखन नहि। मर्दबा के की की बीतै छै से ओ की जाने गेल ई सब। की जाने गेलै ई सब एतना। कहलिए समझी, कनिए नहि, सभे जनानी मुँह में लगबाबै छै पार्लर में जाके, सभे आब अथी बड़ करब। बड़ विकृति बढ़ि गेलैया। आ ताहि लऽ के देखो जैसे आब की भेल, 12 बजे 2 बजे में बरियाती जाइ है, ओहि की खतै की पीतै की जे है से के सब बरियाती गेलै चिन्हो परिचय होइ छै। अहाँ के खेलकै के नहि खेलकै कुछो नहि। आयो के खेलकै के नहि खेलकै कोनो खोज पुछारत नहि होइ छै। कते बरियाती के देखली रोडे पर सुतल है, रोडे पर सुतल है। आय कहू तऽ। हे समझे छोड़ू। आयो हे जे भेलै से माफ कऽ दिअ, गलती हमरो सबसँ भेल है, हम मानै छी, आ गलती किछु अहूँ सबसँ भेल है। जी जी, हमहूँ मानी छी लेकिन गलती बौआ भेल है। सबके नहीं एना हमरा सबके करक चाही, आ अपनहु के साथे नहीं करक के चाही। गलती फलती माफ कर देल जेतै। हाँ, हमहूँ हमहूँ सबके गलती माफ गलती मानै छी। सब लेकिन बनाबऽ पड़त। लेकिन एगो बात कह दै छी, हाँ जानी जाय अगर चाहते तो मर्द के इज्जत बचल रहत, बचल। आ जानिए जाय चाहते जे मर्द के इज्जत खत्म कर दी तो 1 मिनट में खत्म कर दी। खत्म भऽ जेतै, खत्म भऽ जेतै। आयो केना बंद होती तऽ ओ। केना बंद करबै? आयो एहने रहबै, एहने रहबै, अपना सब एहने करबै। अपना अपना घर से ज्यादा नहीं सुधार करब ताले ई चीज सुधरे वाला नहीं है। आ सब आरो श्रृंखल करते, कोई एते केलकै तऽ कोई एते करते, आयो। तब तऽ भेल नहि। ओ समझी, एगो चीज नहीं समझ में अबैया, मानि लू आब जे घर के महिला रहै छै नोच नहि, हाँ। आ ओहि घर के पुरुषो सब रहै छै जोरे जोरे दूरा लगैत रहै छै तऽ जाइत रहै छै। आयो ओहि घर के पुरुष नहि रहत, महिला के नहि कहि सकै छै। तो मजबूर है, की करतै? यौ हमन साँप बनि जाइ छै जे ओ कहबै तऽ। की करतै? हाँ कनिका कहलियै मानलकै हमर बाप। या एगो ई जे है हमरा तऽ कथी कहैया, अहाँ चुप्पे रहू, बाजू नहि, चलू ने घर। आब नहीं नचबी हम। आइ नचता, आब नहीं नचबै। नचबे करता। नचतै नचतै तऽ देखबै नहि, आब हम एकरा पियर रो पियर भऽ गेलै, ठीक है। ए, चल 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 भोजन कर, चल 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 बौआ, चल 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 चल। आब पहिले बरियाती जाउ। नमस्कार दर्शक लोकनि, हम सब जे ई बनैली अखन तऽ अपना सबके समाज में जे विकृति भऽ रहल है, जे एकटा डीजे के आतंक है, जे पूरे के पूरे जे है से कूदैत रहै छै अश्लील गीत सब पर, ओहि पर एकटा हमर सबके एकटा प्रहार छलैया। अपनहु सब एहि बातके मनन करी, चिंतन करी, आ एहि कुरीति सब से हम सब अपन समाजके अपन परिवारके बचाबी। अगर हम अहाँ आइ नहि बचेबै तऽ काल्हिके जेनरेशन हमरा अहाँके अहूसँ खराब हेतै, आ जँ एहिसँ खराब होतै तऽ सोचि सकै छियै जे ओ समाज कतऽ जेतै, ओ परिवार कतऽ जेतै। तैँ हम अहाँ जँ आइ ई बुद्धि नहि लगेबै आ अपना समाजके नहि बचेबै, ओहि भोजपुरी दुर्गन्धसँ अपना समाजके दूर नहि रखबै तऽ पूरे के पूरे दुर्गन्ध अपनो सबके समाज करऽ लगतै। तऽ एते कहैत एहि कार्यक्रमसँ विदा लै छी। नमस्कार।